सिमरिया धामके विकास भेल हँ। एहिबेर मोदी 40 पार 400 पार, बिहार सरकारके राज्य मंत्री प्लस केंद्रीय मंत्री गिरिराज सिंहके ई क्षेत्र छनि, तऽ हमर सबके कर्तव्य बनैत रहए जे जीरो टॉलरेंस पर की जनता जनार्दनसँ स्टेशनसँ लए कऽ एतऽ तक हमसब बात केलहुँ। काफी सारा युवा चेहरा छथि, काफी सारा बुजुर्ग छथि जे कए गो इलेक्शन ईसब देखने हेथिन, वएह कहै छथि जे एहिबेर जे हमर गिरिराज सिंह जी जे काज केलथि हँ सिमरिया धाममे, संजय झा तत्काल अखन जे शपथ लए कऽ एलथि राज्यसभा सांसद, हुनको कर्तव्य निहित छनि जे सिमरिया धामके एगो एगो पर्यटन स्थल बनबैके लेल योगदान छनि, प्लस बहुत सारा उपलब्धि छै सिमरिया घाटके। ताहि दुआरे एहिबेरका जनता मोदी जी 90%, 10% गिरिराज सिंह, मतलब मिला जुला कऽ 100% सपोर्ट हिनकर सबके छनि बीजेपी गठबंधनके और अतुका उम्मीदवार गिरिराज सिंहके। लोकसभाके क्षेत्र रहए, एपिसोडमे कहबे केलहुँ 407 रहए। फेर हमसब भेटै छी भोरमे नया एपिसोड लए कऽ। एहिबेर जिला नहि बदलबै, एहिबेर स्टेट बदलि कऽ भोरमे नया स्टेटमे भेटै छी। ओतऽ मोदी लहरके कुछ कुछ जनता जनार्दन सब मैथिली तऽ नहि चलतै, हिन्दीएमे।